राजनगर राज कैंपस देख सकै छियै, सुन्दर लागि रहल है। हैया इम्हर सेहो किला सब देखा रहल है। एगो चीज और हम कहै छी भाईजी। हाँ भैया। आगा बढ़ू ना भाईजी, तो लोग नहीं पैर खींचे। सबके लोग के फेमस होय सब करबे वाला, उ इहा आदमी सबके भूल जाए के जे फेमस भऽ रहल है अभी फिलहाल में। हमने ना बिसर लिया है। मीटअप करै छी, अहाँ नहि बिसरल छी। बहुत बहुत बढ़िया। अहाँ सबके सपोर्ट एहि द्वारा में तऽ छी। कल चिन्है छी। नहि। हमर रामेनगर। क्लिक कऽ देम, क्लिक कऽ देम, क्लिक कऽ देम। दिल से धन्यवाद जे हमरा देखै छी, जे हमरा सपोर्ट करै छी, जे हमरा प्यार करै छी, सबके बहुत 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 धन्यवाद। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी राजनगर, कियाकि ओतऽ मीटअप रखने छियै, धोधा के आनि देने छियै। ठीक छै, जाय बेर कतहु जाउ तै बेर धोआउ, ई खर्चा एकटा अलग छै। राजनगर में कथी छै यौ? भेंटघाट समारोह। हाँ, भेंटघाट समारोह छै, मीटअप चलल। अपन काज सेहो छै। अपन काज किछु सेहो छै, लेकिन मेन जरूरी छै भेंटघाट, मीटअप। ओ कहने रही, देखने रहियै, अफसोस भऽ रहल है जे किया धोएलहुँ। देखियौ हालत, रास्ता पर पोखरि बनल छै। ई छै मधुबनी। मधुबनी के हालत देख लियौ, कचरा है सही में। देखियौ जेना लागै छै कि नदी में जा रहल रही कि कतऽ जा रहल रही। बाप रे भाई, विकास हमारे इधर पहुंचा ही नहीं है। विकास कहाँ है पते नहीं चल रहा है, लगता है नानी के गांव में रह गया बर्थडे मनाने के लिए। सर गुमती नहीं हो, गुमती सब ठाम के फेमस रही जाम दुआरे, लेकिन कपार तेज है, जाम नहीं है अखन तक। जाबे तक कोई कोना पर नहीं पहुंच जाए ताबे तक तो बुझै छी हम जामे छी। बा, ई सिलौट लोढ़ी लऽ जाइ छथि नहि, एही के सिलौट बनै छै। एकरे रगड़ के पक्का हेतै। हाँ, बोरा के बोरा सिलौट। बाप रे, कते मसाला माछ मौस लए पिसा जायत, धनिया हरेद सरसों। हाँ, राजनगर के एकटा अहाँके देखा लागल किला जे छै से। चलू आब अन्दर चलै छी और बेसी चलल जे आब अन्दर चलबै। हैया इम्हर सेहो किला सब देखा रहल है। राजनगर राज कैंपस देख सकै छियै, सुन्दर लागि रहल है। अंदर आब अहाँके, हालांकि सब टूटि फाटि गेलैए, लेकिन तैयो छै तऽ राजनगरे। मधुबनी के धरोहर बहुत गंभीर स्थिति में। प्रणाम। पूरा फायदा उठेलहुँ हेँ जे ब्लॉगिंग एतहिसँ शुरू कयल जाय। सनरूफ खोलि देलियै, देख सकै छियै। आओर जे हेबाक चाही, जे फायदा जकर, तकर हम फायदा उठेबै। ई अहाँके काली मन्दिर छै, एतहि आबैके रहै। बेसिकली हम एक्जैक्टली बतेने नहि छी। बढ़िआँ बढ़िआँ। ले जे केओ भाइ सब छी हमर, जे कहल मतलब कोइ कोइ छथिन जिनका दिक्कत छनि मीटअपसँ, मीटअप नहि करबाक चाही? करबाक चाही ने, कियाकि जे अहाँके जे आदमी सपोर्ट करै ओकरासँ तऽ भेँट केनाइ बहुत आवश्यक छै। नहि, हमरा एक दूटा चीज भेलैए एखन, लोकसब कहलखिन हेँ जे मीटअप के हम विरोधी छी, मीटअप नहि करबाक चाही, एना नहि करबाक चाही। हाँ भैया। आगा बढ़ू ना भाईजी, तो लोग नहीं पैर खींचे। सबके लोग के फेमस होय सब करबे वाला, उ इहा आदमी सबके भूल जाए के जे फेमस भऽ रहल है अभी फिलहाल में। हमने ना बिसर लिया है। मीटअप करै छी, अहाँ नहि बिसरल छी वएह। आपका बहुत बड़ा फैन हो गया। भरि दिन अहाँके नाम ले दिया। बहुत बहुत बढ़िया। अहाँ सबके सपोर्ट एहि द्वारा में तऽ छी, नहि रहितहुँ तऽ कोनो बात नहि। हमेशा सपोर्ट। कल चिन्है छी। नहि। हमर रामेनगर। क्लिक कऽ देम, क्लिक कऽ देम, क्लिक कऽ देम। अहाँके बगले के छै। ए यार, कसियौ ने। सब कुछ नहि करै, एना मे दुखाइ नहि छै। तो चाहिए मेहनत जाओ ना। नहीं नहीं, हम कोनो बात नहीं, स्लीपर ले लै छी। अजमाइतो नहि, ओकरा हाथ नहि अजमाइ छै। सर। हो गेलै। इहो जे छै आब एक हफ्ता 1.5 हफ्ता के बाद शर्ट खोलि कऽ आब साहब जेतै, कनि बचल छै। तू तऽ पिछलो बेर आयल रहै। किछु किछु आदमी सब बेर अबै छै। दरभंगो मे 10 टा के हम चिन्ह गेल छी, सब बेर मुँह देखाइ छी। एकटा आओर भाई साहब छथि। कनि आशीष अनलॉक दब। आराम से लिअ, कोनो नहि। माले पर वजन है। केकरो कोनो दिक्कत नहि ने भाई साहब? कोनो आपत्ति विपत्ति? हाँ, चलू, लागल रही ने। चलू चलू, अहाँ सबके सपोर्ट हेतै तऽ कोइ एक आध आदमी की रोकि पेतै? बेसी आदमी पर ध्यान दैके छै। तो सब वीडियो देखै छहक हैं? बोलो बोलो बोलो। बोलता नहीं है घर में एकदम। चलो, हर हर महादेव, हर हर महादेव। नहीं, आब नहीं देब। हम अपने अनके भर देने छी, हमहूँ लइते छी। भाई जी हमरा देखल गरीबी में छियै, नहि मगथिन किछु दऽ देब। मीटअप भऽ गेलै, तकर बादो अहाँ सब नहि जाय देबै? अहाँके जाय देबाक मोन होइया यौ? नहि, नहि, अहाँके तऽ मोन होइया राखि ली। मीटअप रहलै बहुत शानदार, बहुत नीक लागैए जहन लोक सब अबै छथिन और जहन अहाँके दिलसँ दिल जुड़ल रहत ने, मतलब एक दोसरसँ जुड़ल रहबै अहाँ, तहने लोक अहाँसँ भेंट करत। की आशीष बाबू? सही बात छै। तऽ भेंट करऽ लए आबै छथि। और आओर अपन बहुत सारा समय निकालि के आबै छै भेंट हाँ, करय लए। समय निकालि कऽ अबै छथि। रहै छै। हम अहाँ सबके बहुत आभारी छी और हम बहुत मतलब भाग्यशाली छी जे अहाँ सब टाइम निकालै छी, कियाकि आइके डेटमे कोइ ककरो लए टाइम नहि निकालै छै। और तैयो किछु लोक कहै छथिन जे मीटअप नहि हेबाक चाही। ठीक छै, अहाँ नहि करू। हमरा नीक लगैए, हमरा लोकके बीचमे नीक लगैए। अहाँके अपन जनता नहि नीक लागैए, अपन सपोर्टर नहि नीक लागैए, अहाँके प्रॉब्लम अइ। हमरा अपन सपोर्टर, अपन जे हमरा अथी करै छथि, ओ बहुत बेसी नीक लागै छथि। मतलब हुनकर लेल हमरा बहुत बेसी रिस्पेक्ट। की आशीष? जे कियाकि ओएह हमरा बनेने छथि, ओएह अहूँके बनेने छथि। अहाँ हुनका बिसरि गेलियनि हेँ तऽ अहाँ सब कहै छियै मीटअप की होइ छै, नहि करै छै। ठीक छै, हम अपन जनताके बहुत इज्जत करै छियै। हम मीटअप करै छियै, हम मीटअप करैत रहबै। की रमेश, मीटअप हेबाक चाही कि नहि? हेना बड़ जरूरी छै। अहाँ अगर केकरो अहाँके फॉलो करे तऽ दिल से जुड़ल है ओ। और एकटा फोन में अलग देखे छै, मगर पर्सनली जाके मिलबै तऽ ओ भाईचारा रहे। जमीन से जुड़ल आदमी जो रहे ने, वो हमेशा मीटअप करे। हमेशा अच्छे क्रिएटर के ही पहचान रहे है कि मीटअप देखलियै? हमेशा होए। अच्छा क्रिएटर अगर अहाँ छी, लोकसँ जुड़ियौ। ग्राउंड पर जेबै तहन अहाँके पता लागत जे लोक अहाँके कते मानै छथि, कते प्यार करै छथि। अगर अहाँसँ भेंट करऽ 100, 200, 300 आदमी आबि रहल अइ समय निकालि कऽ, तऽ बहुत बड़का बात छै। कोई 5 मिनट अहाँके दे, बड़ इम्पोर्टेंट है। ई ई जिंदगी में केकरा टाइम छै? हाँ, मगर फिर भी अहाँके आबे मोहब्बत करे। बात आ तै लोक कोइ मोहब्बत के इज्जत नहि। हम फेरसँ कहै छी तमाम श्रोतागणके दिलसँ धन्यवाद, जे हमरा देखै छी, जे हमरा सपोर्ट करै छी, जे हमरा प्यार करै छी, सबके बहुत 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 धन्यवाद।